रहू आ बैठल मन से एक रतीक बात नहीं बुझै छलै या कुछो नहीं दिन राति पटकम पटका वएह छोटकी के कऽ देलियै ओकरा भिन्न कऽ देलियै तऽ अपन ओ साइड आब एकटा बेटा में धऽ कऽ बैठल रह आब भेलै ने भिन्न आब ओकरा जे मन से कर दियौ कथी करतै उ या कतौ जेतै लोको कहतै आइ गे भाई गई तोरा कनिको लाज लगे हो के कि नहीं कथी भेलौ पुतौ के जे झगड़ा क के भगा देलही ह ओ त जाई न कचरी मुरही के दुकान खोल के बैसल कत किया गए फूला भौजी दैया गए गई इज्जत दाव पर लगा देते सब ई चढ़वा चलते कहिए जे एकरा दुनू प्राणी के साइड करो ओकर घर वाला विदेश है अकेले मुगी कतऽ जतै तब चढ़वा बात नहीं बुझल के कतऽ गए वही रोड साइड में हो के ए, चलता चलता देखै छियै मनाबै जे होतै नहीं मनतै तऽ केना छोड़बै हम कुछो नहीं कर सकबै। अरे महिला चाहो तो कथी से कथी कह देते। अरे बुढ़बा बुढ़िया हमरा धमकी देते। आय कथी हम कुआ के बैंक छियै? नहीं, हम आसमान में उड़े वाला परवा छियै, चिड़ै छियै। हम कतौ कुछो कऽ के खा सकै छी। कचरी बुझे हाँ बौआ बैसू ने बैसू ने। सुनलिए कि अहाँ नया नया दुकान खोललिए ना? हाँ ये बौआ अहाँ के हाथ से खाइ चलि एलिए। देखियौ आब ओ दिन नहीं रह गेलै कि घर में बैस के महिला सब अपन गुण नुकेतै, जे गुण है अपन बाहर में देखाबे के चाही। हाँ सोच परिवर्तन होबाक करबाक चाही। हाँ कथी दिए बौआ? नाश्ता देन ए मुरही दिया कचरी दिया चॉप दिया फोफा दिया मिर्चाई दिया। चॉप कते लाले लाले छन्ने है अहाँ अपन के ने दुलार दिया। ए बा बौआ से तो मजाक ही करे छी। भौजी से एते फर्ज बनबे करी है। उनका पा देखिए ये के खा के टेस्ट कर ले हमरो दू पकड़ अच्छा हमरे तोरे दे एकटा फोफा ली। हला हरियर का मिर्चाई नहीं है? है कि या नहीं है? रे ये आइ के ओइ बकरी तर रे। सुलबाई भेल मिर्चाई खाइ छै। हां बौआ ये सुलबाई गाड़ झरे पेट झरे लेकिन मिर्चाई खानाइ नहीं छोड़तै। ना कटा के धऽ देलक हमर इज्जत दाव पर लाइके कुछ नहीं फुराइयो हमरा। आ ये कुछो नहीं कहतै, ओ तऽ कनि पुछबो करतै कैला रुसलै कैला झगड़ा केलकै। कहलकै भिन्न होब तऽ भिन्न कऽ देलियै। आ एहनो कतौ बात भेलैया तऽ कतौ जात ससुर सासु के इज्जत दाव पर लगा देत। बुझबे न करे बात, बुझतै केना? चल राजा खानदान के बेटी तऽ बुझतै सबटा तऽ तोरे खानदान हौ, सब तोही बेसी काल नोतै छै से कहि दै छी। कले रास्ते में झगड़ा कर तो नहीं बेसी चल चुपचाप बुढ़िया कथी चलतै तो आगा बढ़ ना ये कविता के छै कि नहीं छै? मार पेला एकटा पेला के सठा देबो। देखै छी एकरा इहे इहे पहिना है काल मारबै हाथ में। चल ना गई बहिरी। भौजी हम जे कहू अहाँ के हाथ में जादू हब। ये तो जादू देखला सब दिन आबी नहीं कि एक दिन अइली आ तब नहीं आए। नहीं आब हम आगे रेगुलर कस्टमर भ गेल, टेंशन कनी मनी हमर हमर जे आई है ई कथी करै छै? ई कथी इज्जत के बेकार में धजिया कैला उड़बै छै? गोर लगै छै तोरा हे की भेल कैला रुसला की भेल? भिन्न भेला के बाद में एकटा इहे बिजनेस है, दोसर बिजनेस नहीं है। कैला एहि बिजनेस में कथी है? सुन काम कहूं छोटा बड़का भेलै। काम खराब नहीं होया। हम छोरा के कहै छियै सुन ना पूंजी पघा लगा दे तो बड़का दुकान करिया ई सब छोड़। कैला भिन्न भ गेली त आब कोन मतलब? हम कुछो करियै कुछो करियै से ने रंग बिरंग के आदमी अबे कहे हगना के पुतौ हगना के पुतौ त कह न ससुर के नाम नहीं बेइज्जती भेल। त हगना के पुतौ कहल के त बेइज्जती भ गेलै। आय चल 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 नाम चल दो चुप। हम कथी हम गलत काम कैली से अहाँ सबके नाम हंसली? आय हम अपन मेहनत क के खाइ छियै। ठीक है भिन्न भ गेली त अहाँ सबके कोन मतलब? कुछो कर भिन्न के बात नहीं है। तो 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 चल तो चल हम जाइ छी दोसर दिन पैसा ल ले। निकाल तू ओना नहीं करू बाबू हमर गाय के नहीं हरकाउ। तू चुपचाप छोड़ ई सब चल तो शहर में फैंसी दुकान खोल दो बड़ी चला बिया। हमरा नहीं चाहिए फैंसी टेंसी है ई सब हटाबा ई सब छोड़ अगरम बगरम चीज सब छोड़। कैला छोड़ हटाओ कनिया है गोर लगे चाहिए। कैला छोड़ जाओ मर जाओ। जखन मारपीट का भ गेली दुनू गोरा मिल का आय तखन नहीं बुझले सब विषय कि नाम हंसतै के के अखन आबै छियै सब विषय जा बात हम कह देलियै निकलो एतऽ से भागो एतऽ से निकलो हमर काम में बीच में नहीं आओ दखल दिएला निकलो एतऽ से भागो छोड़ू चल चल। छोट मोट बात में की भेलै की नहीं बजबो नहीं करी भीड़ कहलकै सब के लऽ कऽ दऽ दे। छोट मोट बात एकरा सब ला तऽ छोटे मोट बात हेतै ना। दोसर के मन में की दुख है नहीं दुख है से ई सब की जान बाबा ये हमरा ई तऽ लड़ा आउ ना आउ नया नया दुकान खोलने छी हमरा कहबो नहीं कैलियै। दूर की कहू कोन खुशी से हम खोललियै से दुख से खोललियै कथी कहू? अहाँ के बुढ़वा बुढ़िया कैला आयल छल ग? कैला एतै बंद कराबला आयल छलै। आ उ सब के जान गेलै हमरा मन में कथी दुख है से उ सब जानतै। एक तऽ मारपीट केलक आ तऽ ऊपर से दू दू कट्ठा जीविका बेसी राखि लेलक। एते साल से हम घर के रेख देख कैली, एते त्याग कऽ के हम घर के हेरचा कैली, सबके सबके हम बढ़िया से राखलिए, तब हमरा ई 2 कट्ठा जीविका बेसी लऽ लेलक, हमरा बारे में नहीं सोचलक। अहाँ के मगर बुढ़वा बुढ़िया मगर बड़ खराब होबै ये। ताहि दुआरे दुख लागल, मारबो पीटबो कैलक, गाइरो पड़लक हमर माता बाप के। हम अपन अलग भऽ गेली, भऽ गेली भीड़ भऽ गेली तऽ भऽ गेल, ओकरा सब कोन मतलब, हम अपन कमा के खाएब। तो एखन करै छी तऽ कैला आबि घुरि घुरि से तऽ अबैया ओहन ओहन आदमी आर के नहीं टपत। हाँ ये यही छी एकटा जे हमर मन के बात बुझै छी, बुझलियै? बैसू खा के जाओ, बैसू नाश्ता खा। नहीं हम जाइ छी, हमरा है बैसू ना नाश्ता खा के जाओ ना। हम बाद में आएब। अच्छा ठीक है, आए छली बाहर, बुझलियै? कुछो कर दे, हम नहीं छोड़े वाला छी। जो ने होबा के सब हो नसीब टोग है त जमे कुछो या अखन दुनिया लोग त थूक दै। माय के एकटा बात बुझल हौ? कथी? मोठीबा छोरा नहीं हौ से भौजी ला दौड़ दौड़ के जा मार हां हां ठी ठी करी। तो इहने इहने समाचार सुना तो की की भेलै, के पदर के के हगल के, तो ओतबे में मन लगै टेंशन की बात के आई बीच ने अबैया कहला कतौ गेले जाय दे। तो जे देखबू से नहीं कहबो। चुपला फेनो कखनो ये बात ये काकी बड़ गरमाइल छियै। गरमाइल की रहबो, निमनो बात कुछो कहलकै त बिखता बस राखि लेलकै। आब ओहि ला गेलियै ससुरो के धक्का देलकै, हमरो देलकै, मरद ही कते दर्द भेल। हां त तमसैते नहीं, अहाँ आर तेहने कामे करने छी। कथी के लिए कनिया है, हमरा नजर से त सब सफा है, बुझलियै? हाँ ये काकी से बात नहीं बुझलियै, अहाँ 2 कट्ठा जीविका राखि लेने छी, लोक कनी मनी रखते कि दू कनी मनी ने कनी मनी राखि के 2 कट्ठा बेसी के जीविका राखि लेलियै। कहलियै जे एकरा सबके नहीं कमतै नहीं ढमतै, जमीन बथा बेच लेत त जीविको के नाम पर त बचल रहतै संपत्ति, बुझलियै? ये वही बात लागी वो ना के वही बात के लागी ईर बने है, वही ला वही दिन लड़ाई केलको। चलू हम सब बुझलियै ने, चल जाइ छियै कहि देबला अपन राखि लेतै वही। चल जे में राजी है तही में राजी मरै छी हम, लात सब मरै छी। हां फेर उहे बेटा पुतौ है त बुझलियै, आ बोलो के से कहै लड़ैत छी रहू। जे में राजी लजा के लाज नहीं होई है। बौआ एते भूख लागि गेलै ने की कहू, कतौ घरे जाउ भात बनाबऽ तऽ ये खा ले। हां खाओ। भौजी एक बात कहू, अहाँ के ससुर न बड़ हरामी आदमी, केना हमरा थप्पड़ मार देलक ओहि दिन। उनको व्यवहार नहीं बुझलियै, ताहि दुआरे तऽ हम घर से बाहर छी। बस हां रे रे कथी है रे कर छोटा कंटा तोरा ई लाज नहीं होई है लजा। निकाल। कोनो बेटी पुतौ कोनो बिजनेस करे तो अकेला हुल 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 करे रे। बिजनेस कहने त हम खाइ आइलिए। खाइला कैला आबे, निकाल तू गरा हां खाइता, निकाल यस, चल निकाल निकाल जो, चल निकाल निकाल। भौजी एना में तो मारू ना ये। निकाल ला सार चुपचाप। अहाँ सबके समझ में नहीं आबे, कहि देली एक बार जी बीच में टांग नहीं अड़ाउ त कैला बीच में आबै। सुन सुन तोहर बात हम बुझि गेलियै, 2 कट्ठा बेसी छी रखने तैला तू रुसि गेला। आँय हम नहीं रुसल छी। भौजी कल 50 रुपया बाकी छलै से दू ना। गोल कैया थोड़ मार मारा मारा खत्म हो गया पानी वाला के वो चाहिए है वो केना कर्म। रात से कहाँ सब करऽ लगलियै? सुन हमर कथन एके गो बा, जो 2 कट्ठा रखने छियै जे बेटा पुतौ ई नहीं सोचे जे 2 कट्ठा जमीन है नहीं कमाए त बेच ले, तोरे ला रखने छी। हमरा ला कथी रखने ए छियै? भौजी, बेसी अबै छियै। 50 रुपया के चॉप दू ना। आर कही के तू चॉप लग कल तक दे वो रे मार ना दे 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 है गोर ने 50 रुपया दे दे 50 रुपया सुना ए एना नहीं करू, गोर लागै छै ग्राहक सबके नहीं भगाउ ना। कनिया तोरे हम गोर लगै छियै, जते गहिकी त हम दुनू प्राणी सोच के एलियै सब गहिकी के पीट के भगैबै। कैला आ न हमरा नुकसान करला ना, ना। आइ हमरा नुकसान करला। भले बात सुन ले, जते जमीन है ना हम जीविका तिविका कुछो नहीं रखबै। हां तोरे में रहब तो ही हमरा खाय ला दा पीवा ला दा जिंदगी भर राख दा, सब जमीन तोरे भेल। तो अब में काहे के लागे हम मना कैली? कहियो खाय पी वाला कमी कैली? एते साल से हम घर के रेख देख कैली, अपना खुशी के त्याग के घर के लागे सोचलिए। दूगो चॉप दू ना। गय धोची कहीं क्या तोही झगड़ा लगबै छै आ तोही चप खाइ छै, चप खाइ छै, चप खाइ छै। निकाल अइया सब कतेला मार छी हमरा? जे बकरा टोकते तकरा मारबै। निकाल निकाल। हाँ कनिया कतऽ छला हँ, कतऽ देख रेख वाला बात कहता। हाँ हम एते साल से घर के देख रेख कैली, अपन खुशी नहीं सोचली, अहाँ सबके बारे में सोचली, सेवा सुसर सब कैली। कनिया सब एते सब बेसी रखते हमर कोनो अधिकार नहीं, हमर बाल गलती बच्चा भऽ गेल। अगाड़ी नहीं बढ़ा। बढ़ते की गलती भऽ गेल हमरा सबसे। तोहर गलती भेलै। देख हमरा गाँव में मारकुन के मौगी सब की करतै, बेटा पुतोह से झगड़ा करतै आ जीविका रखतै, तऽ हमरा सिखा देने रहे बुढ़वा के मती भरस्ट रहल। से तऽ वही दोसर के चक्कर में अपन घर बर्बाद। चल हाये चुप के चंगेरा फोफा सब लग दुकान तोड़ के चलू घर। चल तो तो चल तो चिंता कर, बुढ़वा जमे देख लेती गया छौरी दुकान हम जमीन के लाग नहीं कहै छी मैं, हमरा दुख लागल तै दुआरे हम अपन अलग भऽ गेली। दूर जो दुख करते चलू।